ले जेबै हे हे ले जाना कटहर आर हे हे कटहर आर ले जाना हे हे ले जा कटहर आर हे कटहर आर ले जा हे हाँ हे केने छी यौ माय गे कटहर लेबै हाँ हाँ लाउ ने देखिए अच्छा ठीक छै घुमिते छलियै हम सब्जी तरकारी वाली सबके नहि छलै कोटा आउ आउ हँ केना दै छी धरू उतारू की नहि यौ बाप रे एक दिन सर एलियै रुकू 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 बुझलियै आ पाँच गो कटहर बेच देलियै छठमा कटहर छियै तऽ कहलियै आब बेचते निकलि जेबै घरे अये हँ कटहर तऽ जबरदस्त बुझाइया यौ हमरा अपना गाछके कटहर छियै आ आइ तक शनिचरीके कटहरके कोइ नहि बड़ाइ छोड़ि बुराइ केलकै हन। से तऽ अहाँके अपने गाछमे कटहर दू दू गो बुझाइया एकेटा ई नहि यौ तऽ बहुते कटहर है, बेच देलियै आब एके गो एखन बचलै दूटा एक कि तीनटा एकेटा बुझाइया कए गो एके गो छै एकेटा हँ एते आँय? एहन एहन कुआ निकलत पाकि जायत तऽ ए कोन एहन एहन है कटहर देखू ने हले हम तऽ ए सुन ने केना देबै आँय केना देबै यो अभी मार्केट में 60 रुपए कटहर चलै छै ए दू तोरी के कुआ हेतै ने कुआ हाँ छै एते एते कुआ एते एते कुआ हमरा कटहर में होइ छै अहाँ कथी बुझै छी है हाथ हटा के रखू ने सुन ने अपने वाला कुआ दऽ देबै अहाँ ये तऽ ई अहाँके बाप के कुआ छी हैं लागै छै मर्दवा के माथा सटकि गेलै हन जाने लेब तऽ लिअ तऽ जदी हे रुकू ने लै छी कै रुपए कहलियै 60 रुपए 60 रुपए कहनो रहे एहिमे केहन कुआ निकलतै ये एहन बड़ा बड़ा कुआ निकलै छै हमरा कटहर में हमर कटहर ई गाँव में नामी छै अहाँके कुआ केहन छै ओहने छै या की ई हमर कटहर छै तऽ ई हमर कुआ नहि भेलै तऽ कथी पड़ोसी के कुआ छियै इहे ने पूछनो है कि मतलब कि अहाँ कथी अहाँके कहै के मतलब कथी यऽ कथी उल्टा सीधा बजै छियै आ हम कहऽ के मतलब ओहि कुआ के कुआ निकलतै ने कटहर में ओ मीठ हेतै कि मतलब केहन हेतै कटहर के कुआ मीठ नहि तऽ तीत लगै छै यौ नहि कोनो कोनो कनि अटखानि लगैत रहै छै ने तऽ एहि लए पुछलहुँ हेँ देखियौ ग पुछियौ ग चरोत में जे बेच कऽ एलियै हन से आइ पसीना आबि गेलै ने यौ ए अहाँ हमरा देह में किया हाथ लगबै छी पसीना छलै पोछि देलहुँ हेँ बस हमरा नहि अपना हाथ भगवान देने ये गर्मी छै ने बहुत देखै नहि छियै गर्मी मे गर्मी कटहर छै गर्मी छै तऽ अहाँके हम पंखा अच्छा डोलबै छोड़ू लए छोड़ू रखने छी छोड़ू अच्छा कोनो बात नहि पूछब हटाउ ई केना देबै मोल मोल आब सही से बताउ 60 रुपैआ देम 60 रुपए कम करियौ ने कम करियौ ने 60 रुपए किलो भेलै हुंडे हुंडी लऽ लेब ई 4 किलो के हमर कटहर छै हँ आ ई ई पूरा लऽ लेबै तऽ एना छिटा केना दऽ देम यौ छिटा में हम बेचै छियै ने हुंडे हुंडी में तऽ पूरे हेतै ने हुंडे हुंडे में कटहर आबै छै पूरे आँय कि अहाँके छिटा सहित दऽ देम हे यौ अहाँ लिउ बुझलियै हँ आ बेसी मोल जोल नहि करू आ जल्दी हमरा घरे जाइके छै घरे जाके की करब यौ हमरा सात गो बेटा बेटी छै हे आँय पूरा क्रिकेट टीम बनाबे के प्लान है की हे धुर जा हम क्रिकेट बनाउ कि डॉक्टर बनाउ कि इंजीनियर बनाउ से अहाँके की लेना देना यऽ जल्दी ठीक छै, बोलू ठीक छै, ठीक कटहर छै। लेम तऽ लू अगर दाम तोड़ू आप सही से आप बहुत भेल 60 रुपये 60 रुपये कद कर सुने सुने हमर कान पाकि गेल सही बताउ रेट आप यौ तऽ ठीके तऽ कहलहुँ 60 रुपए सौंसे मार्केट में पूरा दुनिया 30 रुपये बेचै छै अहाँ 60 रुपये बेचै छी पहिले अपन शकल देखलियै हन आँ जे 30 रुपए कटहर सौ खाय से शकल तऽ 30 हमर- रुपए तऽ हम सब होलसेलर सब भी नहि उठा पाबै हाँ तऽ शक्ल तऽ हमर खराब अइए जे अहाँके हम रोकलहुँ दरवाजा पर बजेलहुँ लेम तऽ लिअ नहि तऽ हम जाइ छियै सही से लगाउ ने यार कहलहुँ ने 12 हम अथी करै छियै तऽ 50 रुपैआ से 50 रुपैआ नहि देखो कम कुल करब। मिला कऽ हमर ई बात ये ने अहीं के बात ने हमरे बात ठीक 40 रुपया में 2 रुपया कम 38 रुपया में दऽ दियौ नहीं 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 ओ सब नहीं चलत हम एखने हाथो हाथ टटके टटकी पैसा देब एके गो कटहर छै 40 रुपया तक दऽ देतै ने तऽ दऽ दै छियै चलि जेबै उठा कऽ की करबै सड़ि तड़ि जाइ छै तऽ कच्चा सौदा छियै घाटा लागि जाइ ए, की भाव छूट करऽ लगलहुँ ये की प्लान भेल? सुनू। हाँ कम से कम 45 रुपया दियौ 40 में 2 गो कम देब नहि तऽ पूरा के 40 दऽ दियौ दू रुपया तऽ फेर एखन नहि देब हम, कहियो बादमे देब। हाय बेसी बकथा ते नहि कर लो। नहि नहि, लै छी लै छी, रुकू ने। लै के जेब में रुपया नहि रहै तऽ कथी लए बैठा लै छियै कुजरनी के? दै छी, रुकू ने। दै छी। केना करै छी धरफड़ धरफड़ आये? यौ हमरा सबके समय बेकार के नहि गमबै छियै हमसब, बुझलियै? अहाँ आर नहि तऽ बैठारी नहि छियै। देखियौ कोनो सामान लेबै तऽ मोल मोल है नीकसँ करबै ने। आब अहाँ धरखने कऽ देबै 200 रुपये तऽ हम 200 रुपये दऽ देब अहाँके। तऽ अहाँ भरि दिन बैठा कऽ मोल जोल करबै, लै के मोन रहै छै लोकके तऽ लोक तुरंत रेट फेट कऽ कऽ तुरंत लऽ लै छै। आँय हमे तऽ मुँह बैठ- अहाँके बड़ा चिकन बुझाइया। अहाँ 200 अहाँके रुपया कहबै तऽ अहाँके दऽ देब हम अहाँके। अँ, से बुझाइया मुँह अहाँके अहाँके। मुँह बड़ सुन्दर यऽ, जा अच्छा, कऽ फ्री में बड़ बोलै छी, रुकू ने। नहि देखिए बेचैके यऽ। तखन तऽ काँय काँय के केने छी तखन तऽ अहाँ बर्बाद छी। एक तऽ बजा लेलहुँ तऽ बजा से गलती हम तऽ केलहुँ। बजा लेलियै तऽ अहाँ की आँ? हाँ। हम भरि गाँव में 5 गो कटहर बेचै। ए, भरि गाँवमे तऽ घुमि गेलहुँ, कते कथी कटहर कटहर नहि लेलियै बिकतै, गे? हम घर तक चलि जेबै बेचै। ए कतऽ घर तक चलि जाउ, के लेत? केओ नहि लेलक तहन किया नहि एलहुँ लेतै? हेँ नीरज किया नहि कऽ लेतै? अहाँके गरबन कऽ देले एलहुँ। तऽ हमरा दया आबि गेल तऽ बजा लेलहुँ अहाँके। आबि जाइ छै बड़ रोड पर दयालु सँ। छथिन, कहै छै ए। एक एक छिट्टा जे हम सब सौदा बेचै छियै से इएह सब दिन तखन तऽ हमरा भाव खरीदै खाइ छै, छथिन। भाव खाइ छै, बात के बढ़बै 6 छै। महीना पर एक दिन एक राति एते सब्जी खैतऽ तऽ कहतऽ हम खरीद कऽ आब खायब। 38 रुपये देब, 2 रुपया नहि कम। 40 रुपया देबै तऽ देब, नहि तऽ नहि देब। बात जिद छोड़ू। हम जिद नहि, 40 रुपया दै के यौ, हाँ या नहि बोलू। अहाँके दिमाग उमाग ठीक है? अहाँके दिमाग ठीक यऽ कि नहि? पागल छी अहाँके? अहाँ पागल छी। कहै छी समझमे नहि अबै अहाँके? एक मिनट रुकू ने। बारह अहाँके बच्चा प्रसल बोली सुनै छी, बुझलियै कि नहि? अहाँ की बुझै छी हमसब माथा चढ़ा कऽ सौदा बेचै छी? क्या दरवाजा बात केना करबै अहाँ ये? हाँ? हाँ? चुपचाप रहू, बेचले बगले बार नहि करू। अहाँके हम नहि किछु कहै छी से बुझै जा। अहाँ की कहलब हमरा? की कहलब अहाँ? अहाँ की कहलब हमरा? अहाँ खाइ छी? अहाँ की अहाँके कहलब? घर में रहै छी, अहाँके अथी छी हम? अहाँके घर में छी हम? कहै नहि। अहाँके दरवाजा पर छी हम? ए, जेबी में काय- काय- रुपैआ नहि बताइ रहतै छी। तऽ सब्जी खरीद दै ले। तऽ तोरी के नहि तऽ लेम तऽ लिअ, हम तऽ बेच 38 रुपया में भाव भऽ नहि, 40 रुपैआ। 2 रुपया हमरा नहि आब। नहि एतऽ नहि खाउ सब्जी। तऽ दोसरा दिन देब। तऽ दऽ देम बाद में। हाँ, बाद कहिया देबै से कहू। आब लाइन पर एलहुँ ने दू तऽ दिन अहाँ लाइन पर एलहुँ ने, एना कहियौ ने जे हमरा नहि यऽ। लाइन पर तऽ दोसर अहाँ नहि दिन अबै छी सब्जी भाई, लऽ कऽ बहुत दऽ तऽ कहि एक घंटा तऽ हम कहि रहल छी चिल्ला रहल छी। देब। कतऽ चिल्ला रहल छै? तखन तऽ ये अहाँ कहीं सब्जी के आँखि देखने छियै? तो सब्जी नहि खाइ छियै? ए, अहीं पर सब्जी खाइ छी, बेचै छी अहाँ, कथी खायब अहाँ? यौ जे कोइ सब्जी खाइ छै ने, ये। बुझलियै, देखै छियै एक बेर बैठबै छै, एक बेर कहि दै छियै 70 रुपैआ लेबै तऽ 70 रुपैआ लुल्ली दऽ दै छुच्छी लागले रहै घर में ताहि बेचै छी घुमि घुमि कऽ कथी छै। अहाँ कहलियै हमरा सब्जी? बुढ़बे मुँह में हैं? उड़ाठि देबै बेसी हम बात बेच लागत लेबै। तऽ। तू की बुझै छौ कुदरनी छी तऽ की? आँ हमरा सबके इज्जत प्रतिष्ठा नहि छै? कथी के इज्जत हमरा प्रतिष्ठा? सबके तू ही केना के खिबै छौ? घरे घरे आँ? घुमै छै तऽ आब घरे इज्जत घरे प्रतिष्ठा हिनका भऽ गेलै। मेहनत करै छै तोरा नहि तऽ नहि जाइ छै से दूरे दूरे छिछियाइ लए, बुझलौ कि नहि? अनकर ठेक ठेक कऽ नेता लीडर खसौनी बनि कहीं के कऽ नहि ठक तऽ। नहि फिरै छौ से। बच्चा खसौनी केना नुन करै छै काका बैसा लेलहुँ कोन पाप लागल? तू हे बाजार खसौनी, तू हे टाटी वाला, तू हे पाती वाला, तू ही मरकी वाली छै के? तू ही हेजे वाली छै, तू ही सब छै। पेटे में तोरा दे दे दै छियौ हटै तू पाइ। केहन मर्दाबा बाप छै रे से बा हो जाए। केहन सब पाला पड़ि गेल भोरे भोरे। सब्जी भैया पचबो नहि करत ई कटहर हमरा। भेने रे पचतौ, तोरा पेट फुल्ली बेमारी धर लेतौ। जे पैसा हरा गेल मुझौती। तू नहीं हरा जाइ छौ आ तोर पैसा हरा जाइ छौ। हाँ लेबो से बोला, नहीं लेबो तो बाप रे बाप, ये रुक रे, तोर मुंह देखलो में पाप केलहुँ हम। हे कह देलियै तोहर मुंह देख के जे को उठैत हेतै ने तकरा भरि दिन तऽ चाहो नहि नसीब होइत हेतै। हमरा दोसर छौ, मुझौती हाँ? करी करी कहै देखनी नहि, कहीं के कर लठवा तनी। पैसा हरा गेल हमर, एकर मुंह देखलहुँ जे एकरा रोके नु मुँह तऽ लागै छै कोन पाप छुछुन्दरे केलहुँ। सन के। तू तोहर तऽ मुंह लगै छौ जे अथी तन के राख सन के हमर लगै मुँह छौ। तऽ एहन लागै छै जे देखै पैघ। छै एक छिट्टा कटहर उठा लै छियै कपार पर सौंसे गाँव बेच आबै ई दूध तोड़ि के करे कहाँ नहि। हरा गेल। जकरा 10 गो रुपैआ नहि सम्हारतै से मर्दाबा। हाँ, बाद में बेसी। हाँ तो नहीं बाजा बेसी। ई तऽ पैसा हमर हरा गेल, एखन तामस लऽ रहल तोरा पर। हाँ तो तोरा बच्चे से तो हमरा पर तामस लऽ रहल छौ। तोरा चक्कर में पड़ि के? हमरे चक्कर तू एतऽ बैठल छौ तऽ तोरा पैसा हरा गेल। हाँ तऽ की झूठ बजला तू? पैसा तऽ सीधे देबे ने हम। राक्षस नी कहीं के कहाँ से आबि गेल भोरे भोरे। हमरा नहीं हरकत हरबे रुक तऽ रे, जे ढूंढै छी। बच्चा प्रसल बोली तोहर निकलै छौ। कहाँ चलि गेलै? मिललै मिललै के ले से बुझत तऽ तू हमरा नाम केना लगबै छलो? तोर नाम कहलो कि चोरी केला तू के हम हरा गेलै तोर मुंह देखना तऽ लेब। ओन्ने छलियै नीचे उम्हर ले जो। आ तू 100 रुपैआ देलहो हमरा। तऽ आब कते दियौ? पूरा घर घरारी सब लिख दियौ की? तऽ हमरा कटहर के तू दाम बजा के तऽ तोरा पाप केलहुँ हम यार। 20 गो रुपैआ और रहि गेल। देखबो जो। ले कटहर उठबा। इहो दऽ दे। नहीं नहीं। इहो दे घर खाना लऽ जेबै। हमर से हमर रुक रे। जा जना लऽ जेबै लऽ जेबै। जो छिट्टा हिनकर आम दै छी हमर मर्दबा मारि मारि कऽ भगा देतै। हाइट में राखै छी तबे। बाप रे बा, ककरा से पाला पड़ि गेल।